पूरा चावल खराब भ गेल है बुझक त कते काला काला कीड़ा एमे धऽ लेलकै या। एमे पीछे में हमरा कते टाइम लगतै। छोटकी आय, ए छोटकी। हाँ दीदी। कथी करै छी घर में? निया ना। की भेलै? कहलियै की हाँ चावल कनि पीछे न बैठ के देख दिया तो दीदी के एते साथ बात कहू। काल कने गेल छलियै बाजार मालूम या? हाँ। कते सुंदर देखलियै हार गला के, मन करै छलै कि तुरंते खरीद ली, लेकिन की करू पाइए नहि छलै सामने में। हम सोचलियै कि छोटकी रहतै रह साथ में तऽ कहतै दीदी लऽ लिअ अहाँ, हमरा नहि चाही। ई बात तऽ ठीक है, लेकिन हमरा के लागे कहलखिन तऽ हम दऽ देती पैसा तऽ लऽ लेते हार, जब पसंद भऽ गेलै तऽ। हर बार जे हर बार जे हम कहबै तऽ कथी सोचबै? दीदी केना कहै है कन हमरा बार बार। नहीं नहीं नहीं, उ बात सब छोड़थिन तऽ। तकर ले बहुत ही चावल नहि भऽ गेल काला काला। नहि की करियै दे, हमरा मालूमो नहि छलै कि चावल कतऽ रखल है कन। दीदी हिनका जे भीड़ बुझाइ है ने तऽ इहे सब दिन खाना बनेथिन आ जते चावल के बोरा जे है तऽ हमरा दऽ देथिन, हम बैठ कऽ अपन बनबैत रहबै। हम तऽ 4 दिन पूरा चावल हम बीछ कऽ धऽ देबै बोरा में। तऽ हम की बुझलियै कि चावल कोनटा में छलै पड़ल बोरा में। ओहि से भी दुनिया भर के जे टोला मोहल्ला के जे दियादनी सास सब जे लगतै तऽ ओहे बैठ कऽ फदर फदर, ओहे बैठ कऽ फदर फदर करे पर दुनू दियादनी के बारे में। तो जल तऽ नहीं देख सकते, अंगना घर में नहीं देखै छी का दियादनी आ मैं जखन में कते झगड़ा होय मारपीट होय, जले दियो जल जल के बैगन के भुर्ता बनतै से हमरा कोनो मतलब। टोला मोहल्ला में राति दिन झगड़ा अपन दियादनी ने कहियो नहीं होय के। एकटा हमर दियादनी कि हर हमेशा झगड़े करैत रहे, हमर पुतोह हर हमेशा हमरा मारबे पीटबे करैत रहे। आइ चुनमुनिया बंठी बनेरी जाके हमरा घर में झगड़ा लगबे है ग, हमरा दोनों के हिल मिल देखबे देखे हिलल मिलल ताहि दुआरे। अच्छा रुक, हमहूँ ओकरा दुनू दियादनी के फुटकिएबै, हमरे नाम है मिरचैया वाली, हमरा नहीं चिन्हलक ग। देखैत रही हम एकरा दुनू दियादनी के की से की झगड़ा लगबै छै, दुनू के घर में हम उर्री बिरी लगेबै। बाप रे बाप, आफे तऽ हमरा मौका मिललै। आ ओइसे जे कहै छै हे भगवान कहने हमर दुनू दियादनी के साथ छुटे। ए हम बात नहीं बाजी, जब मिलान छै अपना दुनू में भगवान के नाम से टोला मोहल्ला में मिलान क के रहे सब। की बात झगड़ा क के कथि मिलै छै? कुछो नहीं दीदी। नीचे बता की? हां बोरा लेके, बोरा लेके फिर दीदी। सुन ना, कोई बात नहीं, रह ने दियौ। हां कहली ग की की एकटा चीज दे भाई। कथि मांगे छलखिन काकी? देखी कन्या के कते नीक व्यवहार है, हम एली तऽ बोरा देलकै। कहली ग की अहाँ कनका तरकारी हमरा दिअ ना काकी। लेकिन एकटा बात, अभी तक खाना नहीं बनलै, अभी तक चाउरे फटकै छै दुनू दियादनी अभी। लेकिन हमरा कन्या बहुते कहि कहि भूख लागल बुझलियै। सुनथिन ना कथि कहै छै के काँचका बैगन में दऽ दै छियै आ पका के चटनी बना लेथिन आ खा लेथिन। ठीके कहै छी कन्या हे, ओहिमे जे टमाटर उमाटर कुचि कऽ दै है ना तऽ तरकारियो से बड़ा बिजोड़ लगै लहसुन। घर में ना हमेशा साग सब्जी रहल छै ना घर, की भेलै कि रात में बना देल छलियै सब्जी, ओहे दुआरे खत्म भऽ गेलै। अच्छा कोई बात नहीं। खा छोटकी जल्दी। आ ना कन्या एकटा बात कहै छी अहाँके। कथी? जते हिल मिल के रहै छै मालूम यऽ? हां। ई अहाँ से अहाँ के घर वाला से पूरे पैसा ठीक ठीक कर देखे छै, मंजिली उंजली बना लेल अभी जरे छै, आ जहिया फाटत ना ते अहाँ के बहुते बुझायत। की केहन बात बाजि रहल छियै काकी? हां छोटकी एना के किया करते हमरा? कन्या हमरा बात के अहाँ विश्वास करू ना, हम सही कहै छी। अब भाई पटीदार पटीदार आइ तक ककरो नहीं भेलेगा, नहीं कहियो हेतै। हमरा साथ जाते हिल मिल के रहै छै तऽ हम तऽ कभी नहीं समझलियै जे हमरा साथ एहन करतै या। सबटा पैसा चूसैला अहाँ से हिल मिल के रहैया, पैसा चूसैला गाय सूस फन्ना चिन्ना सबटा ले लागे यहाँ से रही। हम कहै छी कनिया आब एकटा बात बताउ तऽ। कथी? अहाँ के घर वाला पैसा उसा कमाया तऽ अहाँ अपना बाल बच्चा ला रखै छियै एकोटा रुपैया? से तऽ नहीं रखै छी हम। की बात करै छी कनिया? आ ओहि दिना हम छोटकी के न गेल रही ना हम चौक पर राशन लाबै ला, तऽ छोटकी के हम देखली बाप रे बाप फिंगर लगबैत अकाउंट चेक करैत पैसा उसा निकालैत बैंक में। अब ई बताओ अहाँ के घर वाला जे कमाई है ने सबटा घर द्वार देखै छी, घर द्वार बनबैया अहाँ घर वाला के पैसा से, ओकर घर वाला जते पैसा कमाई छै उ सबटा के रखै छै अकाउंट में। काकी ई तऽ बात अहाँ ठीके बजलैया। हम घर वाला के खटत खटत एते दुबरा गेलै, हम खाय पिए में से नहीं ध्यान दै छै, आ जे कमा के भेजैया सबटा हमर बाबूजी आ हमर साउस मिल के घर में लगा देलकैया। तऽ सेहा बताउ तऽ कनिया, हां कतऽ गेल कनिका जल्दी बोलैयो ना। छोटकी, ये छोटकी। अच्छा लिअ कनिया, हेतै तऽ अपन ध्यान रखब, अपन ख्याल रखब, हम जाइ छी आँय। लेकिन हम जे कहली ग उ वाला बात केकरो नहीं अहाँ कहबै कि मिर्चैया वाली काकी हमरा कहि कऽ नहीं कहब। बौआ हम चिकने बात कहब कनिया, बुझलियै? तऽ लिअ हेतै काकी बैठथिन ना तऽ जल्दी चल जा। जाइ छी हम फेके अंगना से तरकारी लऽ लेबै कनिया, बुझल? जाइ छलियै एगो ओकरे अंगना, लेकिन अहाँ अंगना के याद चलि एलै ओ बैंक वाला की, तऽ ताहि दुआरे हम अहाँ अंगना चलि गेली। लिअ हेतै कनिया, जाइ छी आँय। ठीक छै। ठीक है लिअ। गेदाइ गेदाइ काकी केहन बात बाजि के चल गेलै, जे बात कहलकै कि सच कहलै कि नहि कहलै हमरा तऽ अखनो नहि विश्वास होइ के, कियाकि छोटकी छोटकी हमरा एते मानै छै, अपन बहिनो से बढ़ि के हमरा मानै छै क, आ कोना हम काकी के बात विश्वास कऽ लू। छोटकी, आइए छोटकी। आइ हमर बेटी आयल छलै ग, कहलकै गे माय पूर्णिमा मेला है से बोलू कलसा भरब। से देखियौ कलसा ले हम पूरे गाँव घूर लेलियै, लेकिन हमरा कतौ नहि कलसा मिलल। हे ओकरा बाप रे बाप के ओकर बाल बच्चा जिए। देखियौ हमरा कलसा बना कऽ अभी तऽ तुरन्ते हमरा पक्का का तुरन्ते जस्टे देलक। देखियौ अहर पकलो नहि छै। अरे बाप रे बाप कते खुश होतै हमर बेटी। देखी कनिया हे। हाँ मिर्चा वाली काकी। हाँ कथी भेलैया? कतऽ गेल छलियै ग? काकी हम गेल छली बथानी पर गोबर धर लागी। हे देखियौ ने हमहूँ गेल छलियै ग, कनका पूर्णिमा मेला छै ने, तऽ हम बेटी कहलकै कलसा भरबै तऽ आयल छै, ससुरा से आयल छै नैहरा हमरा लना, तऽ कहलकै मम्मी के हम कलसा भरबो, ताहि दुआरे हम जाइ छियै ओकरा लए कलसा कीन कऽ। अच्छा बड़ सुंदर बना। हाँ हाँ कहलियै एकटा बात बुझलियै ग कनिया? नहि कहथिन ना काकी की भेलै? सुनू ना, हाँ अहाँके ओ दियादनी जे यऽ ने हाँ से नहि पूछू, बहुते मकी चूस यऽ। केहन बात बोल छथिन काकी, हमरा तऽ कीने ने होइया अपना दियादनी पर। आ की नहि होइया? हाँ अहाँके घर वाला जे कमाई यऽ ने पूरे ओ अकाउंट में रखैया। बाप रे बाप, अकाउंट में रखे हमर दियादनी पैसा हमरा से चोरा कऽ? हाँ अहाँ से चोरा कऽ, ओकर घर वाला जे कमाई पूरे ओनहर ओनहर लूटबैया ग, अहाँके मालूम नहि यऽ? बाप रे बाप, ओकरा हम दीदी दीदी रहे छी कहने तोरे तोरे हमरा कैंची काटि रहल है। कैंची काटे कि महा कैंची से भी कैंची काटे या अहाँके बारे में ओते बुरा। ओहि दिन हम गेली तऽ हमरा कहलकै मिर्चिया वाली काकी एगो बात कहू, हर हमेशा रही सुतले हमर छोटकी दियादनी एको रति काम धंधा ना करे, हगला गुँ पर छाउर नहि दे, अहाँके उ कहै छल हमरा। अच्छा तऽ ई बात है काकी। हाँ एगो बात बुझै छियै, अहाँके दियादनी ओहो बात हमरा कहलक कि हम छोटकी के भिन्न कऽ देबै। बताउ तऽ सबटा घर उर सबटा बनेलक अहाँके घर वाला, अहाँके भिन्न कऽ देत? बाप रे बा, हमर दियादनी हमरा बारे में एते बात कहलखिन गही में का? नहीं पूछू ओते खेरा कहल, लेकिन हमरा तऽ टाइमे नहीं है, की कहू। अहाँ और के कोन दर दियादनी के लफड़ा में पड़ल छी बाबू हो बाबू। गेतैया गेतैया एक कहियो हम सुने नहीं छली, लेकिन आइ हमरा मिर्चे वाली काकी कहि देलकै हमर दियादनी के बारे में। आइ तो ओकरा तऽ हम छोड़बै नहीं सौती के, अभी ते हम जाइ छी के। छोटकी एलियै? हाँ आबि गेली। हाँ हाँ कहलियै कि अहाँ जाके बर्तन बासन माजि दो, हम अंगना घर बहार लै छी की। ओ तऽ मतलब हम हिनकर बाप के हम नौकर छियै जे हम बर्तन माजि कऽ धऽ देबै? जा हैं छोटकी अहाँके की भेलै? एना किया बाजि रहल छियै? की भऽ गेलै? हम कोनो केकरो कर्जा नहि छी धार ने बर्तन धोबै केकरो ऐंठ कुइठ हम। हाँ अच्छा तऽ हम केकर बाप के बेटी आ नौकर छी जे हम आ घर के काम काज करू? आँय एकटा बात दीदी, कथी? एते दिन बड़ चिकन रहै छली, लेकिन तोरे तर जे ई हमरा जे चपने छलखिन ग, जब कथी समझ लेलखिन हमरा? के में हम ही अहाँके चपने छलियै, अहाँ तऽ हमरा नहि चपने छलियै या। जेना बुझाइ छै कि हम घर के नौकरानी, अहाँ घर के महारानी। महारानी नहि, नौकरानी हम घर के। अच्छा तऽ हम घर के नौकरानी छी, धो छी झानी धो छी कहाँ के? बच्चा के गिरा दियौ हम। गिर दऽ तोरा ए बेसी मुँह सम्हारि कन तऽ मुँह पकड़े चीर दऽ। बन्ने बन्ने होइया बाप रे बाप, सबके घर में झगड़ा होइ छलै, सौतीन के झगड़ा में कहियो नहि झगड़ा होइ छलै, सबके देखैया हँसै छलै। भन्ने होइया, हम तऽ जे सोचै छलियै से तऽ भऽ गेलै। आब तऽ आँखि पसारि कऽ हमहूँ आब देखबै। बाप रे बाप हल्ला के धक्का। देखै छियै एक टेलारी इटेबा गिरेलियै हैं, ताहिमे आधा टेलारी इटेबा छोड़लकै, सब धिया पुता फेंक फाँक के छिटका देलकै। की करबै, बकरी चरगाबै छै कि भैंस चरगाबै छै, वएह धिया पुता सब उठा उठा के मुस्कुन लऽ जाइ छै। जेना लागे पैसे नहि लगे। जाय दियौ ने तऽ अहाँ हमेशा टेंशने मे रहै छी। आब धिया पुता से खेले धूपे छै, अपन छिड़िया देलक। एलियै ईटा सैतल तऽ ईटा के सैतबै आ कि धऽ के बैठल छियै? इटेबा तऽ सैताइए। एगो बात कहै छी अहाँ बुझलियै, कथी? भरि गाँव के बेटी पुतोह सास से खूब झगड़ा करैत रहै छै, मारे है पीटे है। उएह ठकरा बुढ़बा के देखलियै, दुनू पुतोह एलै ओहि दिना देखलियै लल्ली पकड़ि दाबने रहै बुढ़बा के। अपना आरके पुतोह केहन है? एते बढ़िया एक रत्ती जेना लागे दुनू भाय बहिन छियै, एके माय के बेटी है, जेना एते मिलान रहै छै ने, एको रत्ती झगड़ा झुगड़ी नहि करै है। दियादनी के बाते खत्म करू, दुनू लागे बहिने मानी ओकरा। कोनो बात कहै छै तऽ दुनू बेटा बर्दाश्त कऽ ले। आजकल के पुतोह देखै छियै, कनु अहाँ बोलबै तऽ तुरंत अहाँ पर लल्ली पर चढ़ि जाय। की बोलि देलकै बुढ़वा? सैतबै ने। ए हमरा बेटी पुतोह पर नजर के मारते? हमर बेटी पुतोह छेबे नहि करत तऽ किया बनत? गई मैं गई देखा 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 ए छोटकी ए देखा की भेलै किया झगड़ा करै छै हारी एना जे पीने छलखिन से पहिले ओकरा पुछथिन ने आय कथी रुक जा रुक जा आय किया झगड़ा करै छै बड़किया खब के बेटी से पूछते ना देखा देखा ए देखी अब चिरो तोरा अपने बेटा मर ये छोटकी से मार से मार तो चलो देखली अपने मर जतो पहिले बात भेलै बात की पता झगड़ा करै छै हारी उ बार भेला त छोट सा त एना कैला त त बड़ है त हमरा मार देतै छोट छी त देखा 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 ए ये अहाँ के की भेल त बाप रे बाप ए अहाँ के की भेल त झगड़ा करै छी हारी की भेलै कान में ना सुनलखिन गा की कहबै की नै की कहलक से कहबै ना हमरा भेलै या हां की ले झगड़ा कलके से कहतै नि ये ठीक बोले ने बटर बटर गाज दे रहल है कथि ले झगड़ा करै छी मां ई हिनका जटकी पुतौ है ने त ओकरा से पूछथिन कथि भेलै कथि नै से ककरो घर में होइ छै झगड़ा त हम सब कहै छी देखी हमरा घर में हम दूसरा के दूसल जाइए टोला मोहल्ला के लोग सब सोचै छलै जे भ गेलै ने अंगना में जे कहियो नै होय बला झगड़ा लगेर पर है बाबूजी हैं हमर घर वाला विदेश गेल है कमाइला ई सबटा घर द्वार है बंद छानि देने आ चलि गेल है अंगना में जे कल है कल करा देने बाथरूम लेट्रिन सब सब बना देने तो दुन्नू ने देलकै दुन्नू बेटा जखा बेटा कथि कह देलकै या देखा देखा दुन्नू बेटा ने देलकै कमा के जेठकी की कहै छलै जे भीन कह देबै छोटकी के अहाँके ई बात के कहलक छै बताउ हम यार कहलियै कि भीन कह देबै के कहलक छै आदमी कहलक नै हिनका कह दियै के आदमी कहलक ओकर नाम बताउ हमरा नाम बता देबै से हां के नाम बतेबा अच्छा जब इहे बात त के कहतै मिर्चै बड़का की हमरा कहल की मिर्चैया वाली काकी देखियो की कह तू शांत हा बोलो राज हम पूछे छै बड़की से ए बड़की अहाँ के कहलक के ई बात बाबूजी हम हिनकर हमर घर वाला गेलै कमाई खटाला विदेश में आ अरे बैंक बैलेंस बना के धो देलकै या सबटा पैसा कौड़ी भेजै छै हियां पे और देखी तो सबटा घर उर बना लेलिया और ऊपर से यहाँ हमरे खाली गारि पड़ै छै का गारि कथी लए पड़ै छै से बताउ हमरा हां दुनू तऽ रुपैआ कमा कमा के दे हमरे ने अहाँके ई बात के कहलक से बताउ हमरा के कहतै हमरा मिर्चापुर वाली काकी कहलैया देखा देखा देखिए ये सुनियो उ धोछिया के बुझै छै कि जेना अपना घर में जे कटमा काट होइ छै अपना घर में जेना कटम हां तेना त हमरा घर में आबि के करवा देलकै हां ओकरा ककरो से घर छूटल छै उ त भरि गांव पूरा झगड़ा करा के छोड़ा देने हां बुझै त धोछिया सब कहियो ना कहीं केलकै आए तू दूसरे के बात पे तू अथी लड़े लगा अहाँ पढ़ लिख के अहाँ कनियो दिमागे अहाँके रहती हैं दोसरा के बात पे झगड़ा करे लगलिए हैं ओरा नहीं मिर्चैया वाली एहन दोगली है हर घर में झगड़ा लगबे बुझलिए सब भरि गाँव टोला में झगड़ा लगा देने आ उ हमर घर रहले त उहो घर पर झगड़ा लगबे के शुरू कर तू सब घर में रह छ बुझला ना आ तू आर की जानबो देखै छियै जे केकरा घर में झगड़ा लगबै छै केकरा घर में सब घर में लड़ा देलकै उ मिर्चाई वाली तेहन दोगली भ गेलै कुटनी से धोछिया आ हमर घर बचल छै त हमरो घर में लड़ा देलकै हम दोसर के पंचायती करे ल जाते लोग सब सुनते त की कहते हमरे बोले ल देते कतौ मां हां कहली हमरा से गलती भ गेल हम क्षमा मांगे छी नाम बुरा देले तू सब हमरा से दीदी गलती भ गेल हमरा से गलती त हमरा से भ गेल छलै जे हम सबके बात पे यकीन कर लेलिए my दोसरा के बात पे हुलुल करे लगल हुलुल करे लगल नहीं मालूम छलै ई सब बात देख आज के बाद हम कहियो नहीं लगबै कहियो हम दुन्नू के कहले छल कोनो बात चाहे हमर घर वाला कहल का छला नहीं दुन्नू में से एको के आ दुन्नू पढ़ लिख के हियां पर कथी बुरबक वाला काम कर लेल हां अरे हमरा की मालूम छलै जे एहन बात होता त नीक से हमरा आके कहल के चिकन गया हम सच मान ली हां ओकर कान में धरल धोछिया के त टपनाय मुश्किल क देबै हम अंगना घर में देखै छै केना हमरा अंगना घर में बाहर से झाट के भेले बे देखियो जे भेले से भेला अब हमरा आर के माफ क देथिन की माफ कह दू गाँव समाज सुनते त की कहते हम यार दुनू प्राणी कुछो बोलैत रहू अहाँके ये नहीं से तो कहियो नहीं आ दोसरा के बात पर हुलहुल करे लगलिए चुपचाप जाओ खाना बनेली नहीं आ त दुनू के लड़े नहीं छले ध्यान लागल दोसरा काम में जाओ खाना बनाओ आ हम दुनू गोल जाइ छी कने दरवाजा पर ईटा सब देखै छै कते छीटल छाटल छै हुआं पर हम जाइ छी सरियाबै लेल ताबे कते बढ़िया मिलान रे लागे भाई बहन छिए दोसरा के दूसरा छली हम सब आ अपना हमरा अपने घर में दूसरा देलक ई सब छोटकी हां दीदी हमरा से गलती भ गेल बड़ बड़ा माफ कर जाओ खाना बनाओ आ चलो अपना सब देखिए देख लिया मिर्चैया वाली देख लिया हां ओकरा हम छोड़बै ना हां जेना लगे अपना घर में झगड़ा होइ छै जेना दोसरो घर में आगि लगा दिया धसिया के बेटी के लाजो विचार है छै चिल्लै नै हमरा चल चलो ओकरा हम देखा दै छियै।